हाय नमस्ते नमस्कार, डमरू ब्लॉग में अहाँ सबके welcome है। आइ हम अहाँ सबके बहुत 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 कथी कहू, बहुत बड़का घटना देखा रहल छी अहाँ सबके समक्ष जे डमरू ब्लॉग के अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू आ वॉच कऽ दियौ। अहाँ सब पूरा वीडियो देखू गाइस, 2-3 मिनट के वीडियो रहै छै गाइस। अहाँ सब वीडियो सब नहि देखैत रहै छै तऽ मन नहि लगै है। अहाँ सब वीडियो देखियौ आ वीडियो एहि लागि नहि बनबै छी जे अहाँ सब वीडियो देखबे नहि करै छी तऽ केना बनाउ हम, आँय केना नहि बनाउ। ताहि दुआरे अहाँ सब वीडियो के वॉच करू, सब्सक्राइब करू। आ एगो हम अहाँ सबके बात कहै छी जे बड़का आइ बहुत जुलुम भऽ गेलैए तऽ डमरूके जे पेटमे बौआ भऽ गेलैए, मर्दाबाके पेटमे बौआ भऽ गेलै। अहाँ सबके समक्ष हम एहि वीडियोमे देखायब, अहाँ सब देखबै थमेलेमे अहाँ सबके देखायब जे वास्तवमे जे डमरूके पेटमे बौआ केना भऽ गेलै यौ। बाप रे, मर्दाबा के पेट में बौआ। जनानी के पेट में तो देखने छलियै, लेकिन मर्दाबा के पेट में बौआ केना भेलै नहि भेलै, अहाँ सब एहि वीडियो के पूरा शुरू से लऽ कऽ अंत तक देखबै तखने बुझबै जे केना भेलै बौआ। अहाँ सब वॉच करू वीडियो के गाइज, और देखियौ पेट में बौआ केना भेलै। देखियौ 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 गाइज देखियौ। गे दैया गे, गे कथी भऽ गेल हमरा, गे माय गे माय गे, दिन पर दिन हमरा पेटमे उधका मारैया। गे दैया गे, गे हमरा बुझा पेटमे हमरा बौआ भऽ गेल, ढिढारि जी का पेट हमरा भऽ गेल है उगि कऽ। गे माय गे, इस, गे दैया गे, गई कोन दऽ कऽ निकलतै ई हमरा तऽ समझमे नहि आबैया, कोन दऽ कऽ ई बौआ निकलतै। हमरा बुते एगो काण्ड रहै भऽ गेल, गेल रहियै नाचऽ गे माय गे, गे एगो गीत पर जे हम डांस कऽ लेलियै, एक नम्बर सुइया देबो बौआ होतौ पेटमे, से गीत पर रहियै दीदी सब नाच कऽ लेने जब हमरा तहियासँ दिन पर दिन पेट फूलैया।